सांग माने कथारे अच्छी कामनार विनाश रे दुखर विनाश गौतम बुद्ध कहते आम पाखरे जेते दिन पर्यंत लोभ थिबो ना आमे केबे भी सुखरे रही परिबानी दुख ही दुख थिबो। आमे जेते बळे रास्ता रे चली चली जाऊ सेते बळे भाबू जे मो पाखरे गोटे साइकल थांता कि जेते बळे हमको साइकल मिली जाए सेते बळे आमे भाबू मो पाखरे गोटे बाइक थांता कि जेते बळे आमे बाइक पाई जाऊ सेते बळे भाबू मते खरा काढची गोटे कार थांता कि एमिति हमर लोभ बड़ी बड़ी चले। जदि आमे साइकेल ले जाउथिबा बळे चालीबा लोक को देखिकी भाबंतु जे से माने चली चली जाउछंती मु साइकेल ले जाउची तांकरी तांको ठारू मु बहुत भलरे अछि ताहले ना हमको केबे भी दुख आसी न थांता आम पाखो। तेणु करी आमे एथिरु कोन सिखिलु ना आमे केबे भी कामना करिबा नाही लोभ करिबा नाही जो माने आम ठारू कम अछंती तांको देखिकी आमे सब बळे खुशी रे रहिबा।